मैथिली के अवतार एक नंबर कलाकार हमर भऽ ने सरकार के बनत ई स्मार अहाँ सजना के चर्चा चले मिथिलो के पार। तो नमस्कार प्रणाम और हर महादेव, फिर से स्वागत एगो नया ब्लॉग में। तो देखे छियै कि जीरो पीछे आए है, तो कतऽ जा रहल छियै? जा रहल छियै मिथिला माइक क्लब के तरफ से ओपन माइक के एगो कोनो प्रोग्राम राखल गेल हन, ओतै परफॉर्म करे के लेल हमरा बजायल गेल हन। तऽ हम और जीरो जे छै से अपन सवारी पर सवार भऽ कऽ निकलि गेलहुँ हन। तऽ अहाँ सब बनल रहू, लाइक कऽ दियौ, शेयर कऽ दियौ, सब्सक्राइब कऽ दियौ, आ जे जे हेतै सब चीज देखायब। तऽ बनल रहब पूरा ब्लॉग में। की जीरो, आब अहाँके ब्लॉग के पूरा जिम्मेदारी अहाँके पास यऽ, तऽ लिअ। चलिए देखाबै छी अहाँके। जानते हो ना, let's go. Darbhanga के सबसे बड़का समस्या छै एखन तक के, जतऽ जाओ सुमती में जामे मिलत अहाँके। असल वाला हसल छोड़ब ने कसर, महादेव या सात मचा देव हम गदर। असल वाला हसल छोड़ब ने कसर, महादेव या सात। मिथिला माइक क्लब, और ई मिथिला माइक क्लब के बहुत बड़का बात छै कि एगो भाई रहे, देखियो, नॉर्थ ईस्ट से, दार्जिलिंग से रैप कर रहा है, सौरभ भाई। बहुत बड़का thank you so much यहाँ आने के लिए। बहुत बहुत धन्यवाद आपको यहाँ आने के लिए। बाद बाकी हम चाहब कि अहाँ सबके बतबै के लेल कि अपन सबके मिथिला छलै की पहिले, की छलै पहिले, ओ सुना दै छी। बीट बजा के सुनाओ, गाना सुनाओ कि नहीं सुना दिया? हाँ? युग बदलै छै। नोकिया से सैमसंग एलै, सैमसंग से आईफोन। तऽ ओना बदलै के चाही, नहि तऽ नोकिया बनि जाइ छै आदमी। इएह दुआरे एगो प्रस्तुति हमर कि मिथिला एखन की छै। मिथिला के मैथिल छी हम, एते के बात करब, एक करो टांग धरब, बस अपन काज करब। हमरा पता है भैया, बहुत खिलाफ रहब हम। छी भाई, सबके औकात लिखब। विकास के रेस में पीछे चले के करते चिंता के पड़ल छै घंटा। मैथिल समाज उठू, बता दियो 8 करोड़ ये सरकार बनाते, गाते गाते बिहार हिलाते। मैथिली भाषा में तब बात करू वहाँ, मैथिली के पूरा हम देश में बजा दे। हमर बिहार के से तो लंबा एगो मिथिला लेला बात नहीं हमर बात रे। चले आप देखिए मिथिला में बस आप जे छै से इएह के साथ हम जे छै से धन्यवाद करब। बहुत बहुत धन्यवाद।